हो बिजली बिल नहीं फरिया छै एता उती लाइन ताइन सब काटि कुटि के ओना हटा फटा देबै सबहक पोल आइ तऽ लाइन ताइन ओना काटि कुटि देबै सबहक मीटर मे से कोनो कोइ में तो सुनो तनबी आइ जना मन हेतै तना करि देबै लगा ने हम लगा पोल मे हम काट लगा तार ओतऽ काटि के एकरा अलग करैके छै ई सब बिल नहि फरिया छै एहि सबके बिल महीना महीना लागि जाइ छै तऽ सालो साल ई सब फरियाबे नहि करै छै बिल तार थोड़े पड़तै ई मीटर वाला तार हाँ सोना बोला ककर छै ककर मीटर के तार ई सब बिल नहि फरिया जल्दी बोला तार तार अपनो हाथी में बोकते बने छो तार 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 या तार काटि के हटा दै छै हाकिम तोर की करबै हमरो तोरो ऊपर मे छौ ने हाकिम हाँ यहाँ तऽ या हटा दै छै आब ककरो रहू हाँ हटा हटा हाथी में अपनो तो बोकते ते थो ददी तार तार बिने पनियाई तो ले ठीक छै हम ऊपर चढ़ै छियौ तो सीढ़ी पकड़ अरे नहीं काटता रे भगवान ना रे गुहाली के छ रे ए मीटर फरियाबे ने कर ना तार नहीं नहि काटी काटबो ना काटी ना काटी ना काटी रो ए, सब तोरा मीटर फरियाबे ने कर छै तार नहि काटबो महीना महीना के जोन मीटर फरिया है ना ना काटी फरियाबै छै तार सब फरिया दै छै निकाल गुहाली के छै गुहाली के नहीं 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 आइ काटबो ए तार उतार, मीटर उतार। फरियाल देल पड़तो मीटर नहीं नहीं काट दो हमें तार उतार उतार मीटर फरियाल दे है हाँ नहीं फरियाबी तब तक दाल नहीं हेतो हाँ तो उतार ना फरियावे फरियाबी ए भगवान आय, उतार ना खा फरियाही के खसियो जेबै ओना नहि करे उतार आ यदि मीटर में नहीं गेलियै पैसा फरियाले हाँ तऽ तार कटि जेतौ बिहान हाँ काट दे हम कहि दै हम बुझि गेलियै बूढ़ सूढ़ छियै हम छोड़ि दै छियौ लेकिन मीटर फरियाल जाइ है ए, चल बुआ रे ई पोल नहि दोसर पोल ले चल चल उठा एहि पोल में लगा एकटा बुढ़िया मैया तऽ छोड़ि देलियै आब आब ककरो तार नहि छोड़बो हम हाँ नहीं तो जब तक आइ मीटर के बिल नहि फरियाते नहि छोड़बो ककरो ताई दीदी ताई लगा दे पोल में ककर छै ई पोल ए तारो छै रे अपने पोल पर छै यहाँ घर के छै यहाँ घर के लगा था आइयो हम अगर सबक तार हम आइ छोड़ा पोड़ा के बना राखि देबै पकड़ रे चढ़िया के लगा आ नहि छोड़बै आइ ककरो ई ककर तार छै ई लग मे ई तो वाईफाई एकरो काटि देतियै नु ई ताने ता तो वाईफाई तार दियो ई वाईफाई के तार छै लगे मे देने छै देखी तऽ कोई एते देने लागतै ई कहतै नहि, नहि, वाईफाईयो वाला सब केहन छै नहीं ता ले अच्छा ई वाईफाई के तार छै आब नहि काटबै की करबै लोगो के तार के अपना कलंक काटबी हां मीटर वाला तार काटै छियै अरे के छै तार काटे छै रे रे ये वो अखनी सामने से भेले मारबो रे अरे अरे के सब छै तार काटे छै रे रे ए तार ए, काटबो कथी लए काटै छै तार रे? देबो सटका तब बुझिया कतऽ छौ तोर मालिक मालिक छौ ओतऽ छौ मालिक ठाम पर छौ हमरा ला। पठान छौ तऽ अयबै ने हम तार काटै लए ला ना तऽ बोला बिल ना फरियाबै लए जेबे ने करै छौ नहि तऽ देखियो तऽ देबो सटका तब बुझिया से कह हेतै हौ बाबा एक बेर हाँ, झटका भए मारबह। जेतै। हौ बाबा ई की कहबो लाइन तऽ काटे पड़तै ने तू बिल नहि फरियाल देबो तऽ काटे पड़ ने तार तोहर ना नहीं समझो तो फटा लेके आबियो या फटा लगे या न दही न फटा हौ बाबा ई तो फथना ता आवे तो दंदी उतन उतर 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 भाग भाग हट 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 ई सब मारि देतौ गामके लोग हट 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 ओ तऽ एक बेर लाइन काटिने उतर भागै टोल लोग सनकल छौ चल दोसर टोल चल ओहि टोल चल ओ टोलमे देखै छै आइ के सब छै सबके तारा हम छोड़ा देबै चल गा मारतौ बचि के हँ पोल पर लगै छियै आइ सीढ़ी ओ पोल पर तार तार सब काटि कुटि देबै ई सब बिल नहि फरियाइ छै सबक तार आइ काटि कऽ हटा देबै अलग लगा एहिमे ए चलवा लगा एहिमे ठीक से लगा ठीक से कनि क्लियर कर नहीं तो गुरुओ तोहर गिर जेतौ बस शुरू भए जेतौ गुरु नहीं पहुंचे अते दूला तऽ नहि पहुँचबै वही में तो वही में एहिमे तऽ एके गोड़ाके लाइन छै ककर काटबी एक पता नहीं में पता नदी में छोड़ता अरे लगमे तऽ चढ़े दे एहि पोल महक तार तऽ काटि देबियै हाँ वह तार पकड़ ए, सरिया के पकड़ भाई पता ही नहीं नहि तोहर गुरु भए जेतौ शुरू वाईफाई के तार कहीं गाड़ी छै डर आइ छौ फ्री फायर के हमर नेट लाइन भए जाइ छै नै तोहर लाइन तऽ तू हरेक महीना तोहर अठारह सौ उन्नैस सौ टका पड़ि जाइ छै। ले हटा चलवा आब की करियै हमरा चिन्है छी कि नै बिजली विभाग हाँ, वाला हाँ, के बेरे काटि दो किया उधर करै छै? ए, उधर जल्दी उधर हो रहन हौ की बुझै छी तू अपना उतरै छियै रहन। उधर एके बेरा हँ खसबा हौ जल्दी उधर तार में सब लाइन मार ताइन हुआ है कि उधर मीटर बिल फरिया छै उधर जल्दी खसबा ने उधर। ए, उतर रहो रहो जा उधर कसबो करबै गिलास लेके गए रे काट दू जा उधर ए ए तार फरियाल दै छै लाइन के तार फरिया नहीं हर एक महीना फरिया रह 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 खाइ देते रह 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 सीढ़ी वर्षा के महीना तोरो के लाइन काट लै छी ले ससुर में ई सब ने मानै छै जल्दी जा निकला।